चलू आब अहीँके घरपर जाकऽ रहब हम। ठीके छै, ओहिमे डरैके बात नहि छै, मालिक हम छी ने। अहाँके बेटा पुतोह भगा देत तऽ? नहि भगेतै ने। अच्छा, मालिक हम छियै आ ओ भगेतै हमरे ओ। चलू हमरा आओर ड्रेस लेबै, देखिए ने ई बहुते छोट भऽ गेलै, आओर कीन दिअ। अहाँ जे जे लेबै सब भेट जेतै, ओहि लए टेंशन लैके कोनो काज नहि छै। इएह घर घर यऽ? हँ, इएह घर छियै ने। ओ बढ़ै छै से के छियै? ओहिसँ कोन मतलब यऽ, के बढ़ै छै नहि बढ़ै छै, ओहिसँ अपन बहारै छै, ओकर काम छियै घर दुआर बहारैके। गै माय सब गे, ई के छियै गो? लागै छै बाबू छियै जेना गो। बाबू सब गो, साइडमे केकरा लेना छै, पजियाना छै हाथमे गो। गै माय सब, तब कहै छै बूढ़ घोड़ी आ लाल लगाम गो। छै ने, मकान अपने छियै। हँ, हम नहि बनेने छियै, मिस्त्री बनेने छै, खर्चा हम देने छियै। हँ। मोर बाबू के छियै? ई ई एलै रहै लए हमरा लग। रहै लए एलै? हँ। कथी लए? अहिरे जा। बियाह के लिए हमरो आरके। के माय सब बियाह केलकै? हँ। की की बात छै बाबू? ठीके कहै छै। अये सुनै छियै? अये सुनै छियै रुसना? अरे घात। अये एना आबू तऽ। हम लोग का घात का कथी ला हल्ला करै छियै? ये देखियौ ने ये बाबू की, ये देखियौ ने केकरा लए कऽ एलै। ये कहै छै हम बियाह केलियै। हैं? माय सब के तो बाबू को बियाह के लिए कनिया छियै, लव केने छियै। हैं? ओ बाबू सब। भैया की करै छै ई? बूढ़ गौया कोरती हिचकिचेबो न करै छै लव के लिए। बाबू गो। हँ, की भेलौ? बुद्धा घोड़ा लाल लगाम। आरो हैं आ जवन की छोरी के सब बियाह कए लेली तऽ हे छो भए गेलै पहलवान। बेटा के बियाह करे वाला उमर में। बाबू गो, हमर बियाह को दे न, अपना दोहरा के बियाह। तोरो बियाह कए देबो ने। देखी गो भैया गो। ए बियाह केली तऽ केली, एहिठिना कदम नहि लाख देबो। देखी तऽ की कहै छै, तहिना। कदम नहि राखै ये देबो। केना ओकरा- केना के बाबू एहन भए गेल ये, हमरो से जमाना अनलक उठा के। ये नहि बेटा पुतोह घर भरि घर छलै बेटा पुतोह, कोन हैं? जरूरी छलै तोला बाबू कथी के साहब? कमी छलो? हाँ? सुबह में 6 बजे तक, 9 बजे नाश्ता, 11 बजे खाना, 3 हाँ। बजे फेन तय आ फेन 8 बजे दूध लोती नहीं है। आ तोला कथी के कमी छलो? ए पहिले सुनि ले, कहै छी कुछो के ने कमी छै। तू की बुझाइ गेली हमरा भीतर के बात? हैं? हम मरद छियै ने, बूढ़ भेलियै तऽ की भेलै, मौगी भए गेलियै? है बियाहो करे के उमर होइ छै ने बाबू गा, जकर धिया पुता दमान पुतो और तऽ बात छै। एकटा बेटा बियाह कर लेलक तकर बाप करतै बियाह। आ मन भए गेलै तऽ की करबै? एहन मन तोले तऽ था। आरो तऽ खाइ पियै छै नीक निकुत तऽ मन हेतै ने। नहि, एहि अंगना मे नहि रहतौ। पहिले या रसिया परसिया सब मरे देखू देखै बियाह छै करते रहतै, बाबू। क्या तऽ बियाह हम करतै? तऽ लाश सब मरि जेबै, लोक की कहतै, ई बाबू की कए लेलकै? अगला घर मे नहि धोखा देबै। तोरा तोरा नाम से छौ की जे घर में नहीं ढुके देबी, भगा देबू। हम ले आये। ए तब? बाबू केहन गप? उल्टे भगा देबी। हमर ओ तऽ बूढ़ सूढ़ छै, ओकरा लाज शरम नहि भेल। तोरा लाज शरम एको रत्ती नहि भेलौ, तू चलि एलही। आइ काल्हि लाज शरम के बात नहि छै, जमाना कतऽ से कतऽ पुगि गेलै। ए कथी के बात छै? चुप, मुँह नहि ओना देखा सकै छी। ए ओना नहि करी। मैं तोहल है तो हमल के मैं ए तथमा वाली थोली मुँह फोल देबो। मुँह फोड़बी तऽ मुँह नोखरि आ बाप हो मैं आ गए। की कहै छै हमर भैया के? केना करबै आब? बुआ उठा के पटक देबो। आ बाप हो। ए पापा कोई चोकरा कहीं ओने जाए न तो हमरा रहने शांत रहने, जब हमर घर वाली भेलै तोरा के माय भेलौ ने। हमर मैं नहीं तो हां, नहि छियै, अपना के मानै छी। हमर मैं नहीं दियो। हम तऽ सास तास ने जतऽ जतऽ ने ओहिठाम से निकालतै ओकरा गो। निकाल हमरा दुआर पर दऽ। नहि बाबू, हमरा के बारे मे सोचल छौ। करू। लेबी तऽ मुड़िये मचा देबो। अरे बाप को के जो मूलिए बताइल देबै। हम कोन चीज के कमी राखलियै बाबू के जे एहन उठा के आनलकैया, ई पिट्ठा पहलवान उठा के आनलकैया? बाबू गो, तोला मालिश करैत छलियो तऽ कमजोर छलियो, तै हाथी के बत्ता उठा के लावली। देखी तऽ की कहै छौ। कहऽ ने दियौ ओहिना कुछ कुछ गो दू चारि बाबू दिन ये हम खिसिएतै। सब चौरसिया गो। पड़ोसिया की कहबै कोनो ये? दिन हमरा कोनो काम करे लथी तऽ हमरा मारि के सुता देतो। मारबे नहि मारि के सुता दै छै तऽ बादमे भेलै अहाँके बियाह कहलियै एबरी करबै तऽ एबरी ओकरा उठा कऽ आनलक अपने। बाबू एगो गप नहि हेतै? की? तू बियाह के लाभ ली ने अगला। हँ। तऽ तू बिठैल दो, हम बियाह के लिए लुथने के बियाह क्या देती अगला? ना, हम नहि करबो ओकरा से। हँ। नहि करबा? चुप कर छै आब। भुटुआ जरा बियाह करे दै छै। तऽ भुतबा के बाप देलक कॉल ने। हाँ, तऽ ओकर बापे जरा करना छै की? तोला तोला मौथी का थौली है। अरे बाप गो म्यागे। कथी ले निकलबै? तू निकल ला। ए कह दे तू चल जो। कहलियै, हमरा कैसे निकलला? हम लग के निकालबो? तोरा बाप के गलती। ई हमर घर वाला के घर छै, तोरा आर के घर नहि छौ, जो। हमरा बाप के गलती। तोहर घर? तोहर घर वाला आइ घर वाला। गेली कि नहीं इतना सा? की छौ तोरा आर के नाम पर? कह तऽ, हमर घर वाला के नाम पर सेहो तऽ सब कर किछु छै। देना छै गो बाबू, हमरो के नाम पर नहि छै किछो। ई बुलबा का हमरा चल बोले। रखले अथी चल बेसी सब बुढ़वा चल बुढ़वा ने। नहि कर। बापे दुश्मन भए गेल अपनो आरके, की करबै यार? तोरा के दिक्कत हेतै तब ने। हम देख जो फूकन के के बजा के लाबे। हाँ, जा बजा के आनू गने, एकरा निकाल। हाँ, ई काम नहीं नीक छै जो नाम में बुला के भैया। बाप ले बाप। न, चुप हम। आब केना के लोग हम की तो कहबे गो बाबू? नहीं बाबू, एको दिन सोचलक जे अबरी छोटका बेटा गो के बियाह। जवान ओकरो का भए जेतै ने, कोनो चीज के कमी छै? आये हमर बाप केना के जवान का बहू क्या के लावल के ये। ए तू फुकन बाबा के, फुकन बाबा के न बुला जवान के। की दुए दांत का छौली चाहिए। ये कथी ले घोना पसारने छै? ले लुतना फूकना बाबा का लाग। हम जाइ छियै, ओकरो कहि के आबै छी। कहबै चल देखियौ हमर बाप के केहन चल छै। लो बाबू। ये काना करबा, अपना के नाम पर किछो न छै, अभी एलै सब। ए भाई मैं ना बाबू। पसारे ने दियौ, ओहिना कने काल करतै। दो भाई माना बाबा। या गो या लो फुकन बाबा। की की बात छै रे? कथी लए कनै छ? की बात छै? लो पुकल बाबा, हमरा बाप के देखी दू दांत का थौली से बियाह क्या गई हेलो गो। बाप रे बाप, यो अरे चुप चुप अरे चुप चुप, ओकरा बुझबै छै, चुप पर चुप। हमरा आरके बर्बाद कर देतौ ई बर्बाद। अरे बुझलियै भाई हो, ई बुढ़ारी में घी ढारी केलक। की भेलै कह ने। कुछो नहि, लेकिन ई कह तोहर हमर उमर छै ई सब करऽ के केने हे? अहाँके आब भौजी कही कि भावो कही, हमरा तऽ थाहे नहि पबै छै की कही कही केना। हिनका से दू टप्पी गप हम करऽ के चाहै छी एकान्ती, केना साइड लऽ लिअ। ठीके छै। एम्हर भैयारी, उमर 55के, दिल बचपनके, बुझल? ई सब नहि। अखन जकरा तू लाभलक है, ई है हेलो वाली छै नहि। ई जखन तोरा साथ एलौ तोहर सम्पत्ति पर राज करऽके लेल, तोहर उमर हमर उमर कतेक छै? किछु दिनके बादमे परलोकके सुधारि देबै, लेकिन ई एहि सम्पत्तिमे रहिके आ तोरे सम्पत्तिमे तोरा संतान हमरा संतान कतेक एकरा हेतै? अखन धियापुता छै नहि, बेटीके जाकी छै। ताहि दुआरे ई बात सब कोनो लगा कोनो भाँज एकरा साइड लगाबऽ, बुझल ने? बर्बाद ने समाजमे मुँह कान केना देखाबह? एतेक बुझऽवला आदमी कह कहबैके आदमी भऽ कऽ एहि तरहसँ हम तू जे पिछड़ि जेबै ने तऽ बहुत गड़बड़ भए जेतै समाजमे। ताहि लऽ कऽ एकरा साइड लगा कऽ, बुझलऽ ने, आ अपन जान जोगाबऽ, अपन प्रतिष्ठा बचाबऽ, हम एतबे कहबऽ। धियापुता कोलाहल मचा रहल छै आङ्गनमे, सबके एकदमसँ उड़ि लि गेल छै। एहिके लेल तू जाह करबह सएह हेतै। गो बाबू गो, कोई बुढ़मा बुढ़बा की केलकै गो? एकटा होइ छै ने जे धियापुता नहि रहल तऽ ओ होइ छै एकटा अवस्थाके करैके मजबूरी, लेकिन से तऽ तोरा तऽ धियापुतासँ घर भरल छह। आँय कह तऽ छोटका बेटाके एकोटा ना, तू बुढ़ारीमे दू दू टा केलह, ई बात उचित बात नहि बुझाबैए। ताहि लऽ कऽ हमर आग्रह विनती समाजके, अगर हम तू कए लेबै तऽ समाजमे बहुत विदरीन भऽ जेतै, बहुत रङ्गके लोक ई तरह करऽ लगतै। ताहि दुआरे नहि समाजके समेटिके हमरा तोरा केना कऽ लजबैके छै से हम तोरा आग्रह करै छियौ। तू अपने खुद बुझै छह, एहि बातके तू मनन कर, अध्ययन कर, ओकरा साइड कऽ दह। से तऽ ठीके कहलियै। अच्छा, देखै छियै। ए ए चुप हो अहाँ सब। हम बुढ़वा जरा बियाह करके नहि आयल छियै, हमर बियाह ऑलरेडी भए गेल छै, बुझलियै? ओ बूढ़ पुरान भेलै, ओकरा टाइम पर नाश्ता खाना आरू ई सुन नहि दै छियै ने, ओकरा मनमे चोट लगै छै, मनमे ठेस पहुँचै छै। तऽ एहि लए कऽ हम ई सुन बहुते दिनसँ देखैत रहियै अहाँ सबके, बुझलियै? ताहि दुआरे हम ओकरा जरा एलियै अहाँ सबके सबक सिखाबैके लागी। हमर ऑलरेडी बियाह भए गेल छै। तोहर बियाह भेल छौ? हाँ, हमर बियाह भए गेल छै। तऽ एना नहि करियह न तऽ भऽ सकै छै भविष्यमे कि हमर जगह पर कोइ आओर चलि जेतौ। ले हेतै। हाँ ये ठीके कहलियै। आब तऽ हम भोरे उठि कऽ चाय बना कऽ अहाँके कहैत रहै छी तऽ 8 बजे से पहिने उठबे नहि करै छी। बाबूके थप गप अहाँके धौ धौ लगैत रहैए। बाबूके कोनो गप अहाँके नीके नहि लगैए। लिअ ने। नहि, आब हम टाइम पर खाना 10 बजे हम भात दए देबै पका कऽ खाय लए, आब दोपहर के नाश्ता देबै बना कऽ, हम टाइम पर सब चीज उल्टे देबै। कहै छै, पहिने नाश्ता तब खाय लए देबै ने। हाँ वएह देबै। और एहि भरममे नहि रहब जे एहि जगह पर आइ हम एलियै समझाबैके लागि अहाँ सबके, आ काल्हि एहिठाम पर कहीं सच्चोमे बियाह करके नहि लाबि ले, बुझलियै ने? ओते लिअ चाचा जी, आब अहाँ संगमे ई सुन दुर्व्यवहार नहि करत। हम जाइ छी आब, बुझलियै? लिअ जाइ छी, बाय। जी नमस्कार। हम जाइ छी चाय बना कऽ देबै बाबू। हाँ जल्दी लाओ ना, तकर जब कानैत कानैत हमरा गला लेके टेंशन से हमरा तऽ कुछ बाबू चल ना, तोला हम साँझ के जाइ छियौ, तोला कहैत रहै छियौ बाबूके कनि दाँत दही, आ तू दे दे, हम थाकल छी। जाइत देबै।